तो नमस्ते नमस्कार, ई वीडियो पूरा खतरा है वाला छे, तो अहाँ सब शुरू से लास्ट तक देखू और हंसैत हंसैत अहाँ पेट फुला लिया और डॉक्टर लग जाकर ठीक करवा लिया। हे गे नारियल पानी पिए के मन करे छे, बड़ा गर्मी छे गे, गे एकटा नारियल तोड़ दे गे, गे पाइप लगा के पीवे गे। रसे रसे कोचारी आ गए। हे गे गर्मियों तो बहुते बड़का बढ़ गेलै गो, आ लाइनो वाला तो फट फट लाइन कटे छे गो। सबसे बढ़िया हवा लगबै के छो न के घर से निकल जा, लाइन तो कटबे करे छे गो, तोरा हवा लगा देतो। हो भैया कने एकरा झूला दे तो झूला। अरे तोड़ देलकै रे, बढ़िया बढ़िया भेलो बढ़िया। दादी के छोट में हमरा के छलिए ने तो स्कूल में जब पढ़े छलिए तो ई देखे छी यहाँ पर ना छुचकै छलिए, एक भी तू छुचक के देखाता। मर गेलै बुढ़िया, मर गेलै। चलू ई सब बात छोड़ू, एकटा नागिन डांस देखा ने तोरा सबके दोस्त यो। ये तो एक नागिन है, नागिन। दादी गे हम बिहार गेल छलियो ने तो बिहार में बड़ा निक से घुरलियो गे, लिफ्ट वाला सिस्टम छेलोगे, कने लिफ्ट पर बढ़िया से चढ़ी तो। ए बाप रे ओंघरि गेलै। आहा बहुत दिन भ गेल तोहर गीत सुनला भाई, एकटा फेर से गीत सुनाब त तू। परदेसी जाना नहीं मुझे छोड़ गे, मुझे छोड़ गे परदेसी मेरा यारा, वादा में जाना मेरी आंख देखना कहीं भूल न जाना, जाना नहीं मुझे छोड़ गे। बस कर तू भाई, तू बस कर, मोर ट्रेन पे चला जाऊंगा। सबसे खतरा डिजाइन हमर बाबा मारे छे, देखेगा छो तोरा बाबा एक भी डिजाइन मार होता। अरे बाप रे यो करिकबा दोस्त हमर वीडियो निक लगैया? अच्छा तो हंस के देखावता रे भाई, तोरा से निक तो तोहर पप्पा हंसै छौ, हंसी देखबी तो अपना बाप का। हे एकर पप्पा हंसता। अगर वीडियो अहाँ सबके अच्छा लागल तो लाइक ठोकू, कमेंट ठोकू, शेयर ठोकू, सब्सक्राइब ठोकू। तो अहाँ सब फिर से अहाँ सबके बीच में हम नया वीडियो लेके आब, तब तक के लिए जय मिथिला जय मैथिली, बाय।